सुनबै एगो केनी गो टीवी रहै अपना घरमे ओकरो बिलाइ गिरा देलकै ओहो चनकि गेलै तऽ हम कतऽ देखबै न्यूज की कहै छी हम तऽ फोचाई बाबू के जे रेडियो में सुनलियै कथी सुनलियै जे देश विदेश में जे तरह तरह मच रहलै हन बुझलियै की नहि कथी यौ अरे जहाँ तहाँ सरकार फेरो लॉकडाउन लगा देलकै हन गेमे गेमे बुझलियै? लॉकडाउन लागि गेलै हन कहै छलै ओहिमे संवाददाता मर्दावा समाचार में नहीं कहत रही है हाँ वह संवाददाता मर्दावा कहै छलै कि जो जहीं पर है वहीं पर आ जाओ हाँ गेमे से कहै छलै यौ हाँ हाँ तऽ कहलहुँ जे दाइके कनि फोन कऽ दैतियै रहए ने वएह तऽ कहै छियै जे तोरा फोन उन करतौ तऽ कहियन जे जुगता के रहै लए बुझनी के बुझलही यौ काल्हिो हमरा बात भेल रहै लेकिन ई बात हमरा बुझले नहि छलै जे हम बुधनीके सब बात समझा दैतियै रहए सुन ना हाँ की बोलू आइ ने अपनो सब जे है हाँ खाना पीना के व्यवस्था टंच कऽ के रख घर दुआर में बुझली कि नहीं नहीं तऽ फेर काल्हि भऽ के कोनो दिक्कत होतै तऽ फेर कमाई धमाई ठीक से ना होतौ तऽ कहाँ से हम लेबौगे लेकिन की करिए देखबे केलिए जे 5 किलो गहूँम लेलिए तऽ 8 दिनसँ खेलिए हन दुनू प्राणी आँय तऽ आब आँटो सठले छै घरमे की हम कतऽसँ जोगाड़ करी जोगाड़ तऽ अहीँ ने करबै किया जे चाउर छलै से खतम भऽ गेलै तऽ खतम नहि भऽ गेलै आइए जे सुबहमे भात बनेलहुँ हँ ने बुझिया आ ओहो छलै 100 ग्राम चाउर बचल रहै तब अहाँके खिया देलहुँ हन आ जे अहाँ जे छोड़लियै तऽ उएह हम खा कऽ छी जे तऽ कहाँ किया किछु। चाउर जे खतम भेलै तऽ तू कहती ना कतऽ से व्यवस्था करतियै अहाँके हम राइते कहलहुँ अहाँ कहलियै कि जखन हमरा पैसे नहि छै जाइ छियै काम करै लए अगर मांगबै मालिकसँ तऽ देतै तऽ आनबै हम उएह तऽ बुझै छियै जे सरकार राति की की हेतै करत की नहि से नहि जाय कहली अहाँके टेम्पू कहली तऽ अहाँ कहै छलै नहि पैदले चलि जेबै आब भारी लगैया ना अरे भारी तऽ बहुत ही लागे है की करू हम कहली कि 2 गो रुपया बचि जायत तऽ लॉकडाउन लगे वाला ओहिमे काम आयत कन कुछो कुछो खैती आ देखियौ जाहि ला भिन भेली से भेल बखरा चलू। कहलियै जे एगो 2 गो रुपया बचत आ से देखियौ माथा हमर दुखाय लगल रुकू रुकू माय बाबूजी उतारू उतारू बाप रे बड़ भारी लगे है बड़ माय के कन धरही ना गे कन धरू ना बाबूजी कन धरही धरा ना गे बुढ़िया के मुंह तकैत रहै छै देखी तऽ जाउ ले मान धरा ना यौ बाबूजी अरे हम किया धरबै खड़ा रहने भारी लगै छै गो बाप रे आज घड़ी घड़ी किया चलबै छै यहाँ पर आँय? बाबूजी तऽ की करियै आँय की करियै जानै छियै कि अभी पूरा देश के स्थिति खराब भऽ गेल है आ सरकार ऐलान कऽ देलकै हन कि जो जहाँ है वहाँ से अपना अपना घर आ जाइए आइ हो बाबू एना तऽ लोक के भाइयो भौजाई नहि बोलै छै तेना तू बोलै छ जे बात उ नहीं है कथी खेबा किया खर्चा घर में रहे है भरल पूरल तऽ दिए में खिया में दिक्कत नहीं है तू जे बाबू के एना बोलै छी ने किया ना हम बाजबै गे दाय ई घर में खेबा खर्चा कथी रहे कहै छी है हमरा तू जे बाबू के कहि रहल छी जे भाय भौजाई एना नहि बोलै छै से तोरा पता छौ बाबू मजदूर कऽ के आनै छथिन आ केनाहु कऽ दिन काटि रहल छै देखै छी भैया आ भौजाई देखै छी सबटा ओ गाम पर आगे रहै माय छै केतबो गरीब रहै छै तऽ लोक के बेटी के नहि कहै छै कि या आइ एलियै आ तुरंते बाबू के भगलो भैया आर भौजी देखै छी एको बेर हमरा देखै छै दुनू प्राणी के आ कते कष्ट कऽ के ई गाछी मे हम रहि रहल छी आ या केना कऽ जरना चुनि कऽ गे आनै माय छियै के तू बनबै तऽ छी सबसे नीक रहै छै आ सबसे कात में छै तऽ अच्छा छै बुझली आब देखै छी तू एहि महीना के बाद कहीं फेर से लॉकडाउन लागे वाला है फेरसँ लॉकडाउन लगलै तऽ जतै रहै ततै ने रहिते रहै कते नीक के सुरक्षा वो नहीं कि एहि बेर सरकार एना लाउ कलकै या कि जकरा जहाँ मन लगै छै तहाँ रहेला तो दामाद के ना पूछी दामाद के खाली हियाँ मन लगै छै तऽ हमरा कथी कहै छै आय आ जहाँ दामाद रहतै तहीं ना हम रहबो लेकिन तू तऽ समझा देती रहने मेहमान के आँय एतऽ आबि कऽ रहबही तऽ नीक लगै छौ तोरा ये सुन ना माय हाँ, हम अपना दुनू गोटा ओहि वाला घर में रहब की आउ ने इम्हर देखियो तऽ कते नीक है कन घर हाय हाय ना माय रानी एहि वाला घर में रहब हाय हाय उधर की यहाँ घुसल जाइ छै घर में हाय बाबूजी एहि एहि वाला घर में हम दुनू प्राणी रहबै अहाँ सब मचन्ना पर रहब की हाँ बाबू ओ माय ओ वाला रूम में रहतै ई मरैया पहिले से यहाँ जोगार फिट केने छली हाय जे जा काम जे ससुराल में खाय भर थारी दाय देखियो बाबूजी तू तऽ समझा देती रहने समये मेहमान के। तेहन चलि एलै कि लोग के घर धरे पड़े है पकड़े पड़े आ ससुराल ऐसन जगह कत्तो नहीं बुझियो मिले सब छुपाबे के आइ हो बाबू एते भारी हम भऽ गेलै तऽ तू हमरा केला ने बच्चे में नोन चटा के मारि देलक आय जे बात उ नहीं है घर में टिया चाउर खत्म भ गेलै बुझली कि नहीं बुझली अब जे तोरा सबके खुएबो पुएबो से कहाँ बुझलियो टीएस चाउर हम नहीं खाएब। कथी बा, अहाँ कोन चाउर खाइ छी? कथी कोन जे चाउर खाइ घड़ी छी? घड़ी सरकार लॉकडाउन लगा देलकै हन, अब बुझाइयो फेर हमरा 5 महीना जे आगे माय- अरबा चाउर खाए पड़त कोटा वाला। तोरा दामाद ला हम कतेक बड़ाई कने छलियो कि हमर माय बाप एना हाय ओना हाय, तै ने तोहर दामाद अबै छौ। जा, ई बात आँय? बजै छी। आ देखै छी बुढ़वा केहन बोली बोलै छौ। ठीके बाबू बोलै छौ, टीएस वाला चाउर खत्म छै आ कोटा वाला चाउर हम दुनू प्राणी केना खाइ छी? गे मेहमान के केना चुप खिएबै? चुप गे, तोहर दामाद सन त भगवान सबके दामाद दे। गे तू नोनो रोटी देबी त नोनो रोटी खा के तोहर दामाद रहि लेतौ। आ कोटा वाला चाउर कथी है? गे, उ- खा लेबे नहीं यौ। बाबूजी समये तेहन चल रहल है हाँ। कि नमक रोटी भी लोग के मिल जेते ना ई लॉकडाउन में, तो बुझे उहे सबसे हाँ। बड़ा बात है। ऐसा कैसे दामाद जिंदगी सबके दै आयो भगवान। जिंदगी के बाबूजी कोई ठीक है, देखे छै चटपट में लोग मर जाई है। देखियौ खेही के बात नहीं है, आ रह सुतबै कतऽ दुनू आदमी? अहाँ खेलौ। देखी तोरा देखी दुनू प्राणी हम एहि रूम में सुतबै। देखियौ ई घर ठीक खराब सुन है। दाइ। एहिमे एहिमे तऽ बनैया सुगा ढुकि जाइ है राति का। आठ मुँह यहाँ के पर घर फरकी छौ, लगा के देबै। बनबै छौ जे तू एहि झोपड़ी में आबि कऽ एलिहन रहै लए। ये तो हमरा रहे के तो नहीं है कमी, आ ससुरा में तो सब दिन रहबे करबै। अभी तो नया शादी ब्याह भेलै त केकरा ने मन होइ छै कि माय बाप के देखी। देखलियै दुनू सम कतऽ तू रहबी गा, कहाँ रहबी? केहन बाबू के यौ वएह ने बात पूछि रहलियै हँ। सुनू के? की करबै यौ, दाइ तऽ लऽ कऽ चलि एलै, आब लेहमान लगन एते बोलबै तऽ कमी समझि लेत ने। के कहलहुँ जे की करबै, बेटी तऽ अहिना जे नैहरा आबै छै, आब एते जे गोसेबै तऽ लेहमान की चलू अपना सब कहथिन? आराम करै छी, चल। जे बात ओ नहि है, मेहमान एलै हन तऽ ओकरा नीक नुकुत केना से बना कऽ देबै हम? ऐं ई अपने आफत है पड़ल। काल्हि खिना चटनी पीस कऽ खेलियै आ ओकरा तरुआ दूगो तरि कऽ न देबै तऽ की कहतै मेहमान? नहि एते गोसा, जा दाइ कतऽ गेलै? ये कहाँ गेल हन? तो घर में फेर दुनू घुसिया गेलौ। एक नंबर के घर ठर हो कन मेहमानमा चट दही आबै पतै घर में घुसिया दैया। की करबै, एते जोर से नहि बोलू। खाली सब बात छोड़। हाँ की चल ना, चल पेटी में देखै छै की सब है का। पेटी में? हाँ अच्छा, देखै छै की सब लेलकै हन। लेकिन लेहमान की कहथिन जे हमर पेटी खोललक की? हैं? खोल गई। जा देखी ई कथी झुगनी के बीच? देखी ई ससुरारी घिराया झुगनी के बिच्ची लेलकै हन। हैया यौ खुरपी सेटते। बाप रे, ससुराल में कथी सने लेबे के चाही सेहो नंबरमा के पता नहीं है। हैं? बाटी सब कथी ला लेलखिन हन यौ? आइ दुआ लेलकै हन कि भरि महीना 6 महीना बैठ के तै पर खेतब, बुझली कि नहीं? हैं? कहलहुँ हाँ ई साइकिल के ई कथी छी यौ, ई कथी लेलकै हन? सएह तऽ कहि रहलियै ने, ई सब कोन लाबे के जरूरी छलै? हैं लैतै तऽ हमारा धोती कुर्ता लैबतै, तोरा साड़ी लैबतौ, आ से देखी कुछो नहीं है। गिमिया के ई कथी ला लेलखिन हन यौ ई? दे देखियौ, बाप रे बाप, रुक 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 ने, मनमा के पकड़ के लबै छियै। ई कथी की तऽ हमरा बुझाइया कि घर जे है हाँ पूरा समेट के सामान अयलै हन, एहि दुआरे कि 6 महीना बुझाइ एते बैठ के खेतौ ने भनमा। हाँ यौ ई आई में देखियौ या दाइ के तऽ साड़ियो आर लऽ कऽ अयलै हन, आब कते जे सामान वएह साड़ी जे बियाह में देने रहियै। हाँ हाँ रुक रुक, हम खोजै छी। नमन नमन यौ। हाँ बाबूजी। निकलो निकलो घर से बाहर। कमी भेलो तोरा हुआ? कनी कला देर के करै छौ? आरामो नहि करे दै छी, कन थाकल मारल इहर छै। कहीं बाप भेलैया आँय? आओ आओ इधर, तू जे नहिरा एली हन तऽ नीक नुकुत न लऽ कऽ आबिती। आ देखियौ ई टुटलहा पेटी, दाइ ओते नीक पेटी देलियौ तकरा देखी तोड़ि फाड़ के कब्जा आर की कैलही तू? आँय कम से कम 50 ग्राम रंग लऽ कऽ जे 10 पेटी बेर के निकाल रंग बाहर लिखै। होइ छै तऽ कब्जा टूटतै ने। है आ खोल के देख, लबा लबा रे बैठा छै। मेहमान ई कथी लानलियै हन? ई ई बाबू दुआरे लेलिए हन। कथी? बाबू के देखे छियै हर हमेशा सर्दी हो जाए या खांसी होइत रहे, तऽ कथी तैं छी? ओकरा लाइन में लगेबै बोर्ड में, हाँ। ओहिके बाद पानी में धऽ देबै, पानी गरम होते तऽ गरम पानी से बाबू नहेतै। मेहमान ई बात कहै छियै से हमे डिबिया बारै छियै तऽ लाइन छेबे नहि करै। गे उ तऽ बात दोसर भेलै, घर में जे टीएस चाउर नहीं है से नहीं कहलकै बड़ा लोग कहे अभी देखियौ गरम पानी में। देखियौ भलाई के जमाने नहीं है, भलाई के कहलिए जमाने नहीं है। गरम बुढ़वा पानी नहीं से समझै बाबूजी छै। नहेतै तऽ देखियौ पेट में खरने सिंह में चलियो, ये तो जे खाना के प्रबंध नहीं है, गरम ई पानी में कथी लानलियै हन? आँय ई कथी लानलियै? ये सब तू पूछ लेबी आई मेहमान से। के अभी रहते ने मेहमान 6 महीना। हां खाली तू ही सब बात कर हाँ, सब चुप के ठीक ई किया लली गा, किया लली? सब के देना पूछ ले ना बाबूजी तू। हाँ? आई द्वार ले ली के डोर डोर बना लेबे, यहाँ डाँड़ में बान्हि ले। देखी भूत प्रेत जे शमशान घाट तरफ जेबे ने उधर तऽ चोरा उरा नहीं धरत, भूत प्रेत सब नहीं, लोहा डाँड़ में बांधने रहबे तऽ भागल। लोहा के डरा डर पेरते हम। आई गलत रे सूरत कहलिए हमरा। ई नहीं कर तो बाबू आदत पड़ जाय खाइके सोचबे नहि करै छै, लेकिन ई आ सुनो लेहमानी बाटी कथी ला लेलियै? हां बाटी तऽ खाय दुआरे लेलिए हन। कथी? खाय दुआरे लेलिए हन। देखियौ आनंद डोरा भेल आनंद पूजा, अहाँ सबके आनंदो नहि देली, ई इहे में रहि गेलै बा। लिअ एगो एगो आनंद पेनहू। अरे खुदा खुदा खुदा। देखियौ बाबूजी नहाय ला साबुनो लेलिए हन। हां आब सब कते कुछ व्यवस्था- सब सब कुछ कुछ ले 6 लखलिए। महीना के पूरा व्यवस्था कऽ के ये लेलिए क्या हन। नाम है गई बाटी को लड़का होता सके। हाँ तो हमरो चिंता लगैया, लेकिन दाय तो समझैते रहे, अहाँके बेटिए एहन छथिन, लेकिन कथी दाय हम समझाइए? ई साड़ी सब कथी ला लेली हन? अब देखी साड़ियो कैसे कथी ला ई लेली? साड़ी तोरा देने रहियो तऽ क्या ई तू- ओते रे छोड़ देती रहे तऽ अब पहनबै कथी के भैया, पहनबै कथी? बाबूजी उठ। आँय? माथा तो खरीद पच्ची कऽ। कऽ देत। और ये वास्ते तऽ एते बम करै छौ, माथा साड़ी पच्ची बाबूजी। कऽ देत। हाँ 6 महीना के व्यवस्था हम सब कुछ हमें पेटी बक्सा में लऽ के लिए हन, कोई चीज के दिक्कत नहीं होते। अहाँ कमाएब हम दुनू प्राणी आराम से हाँ। खेबै। अरे बुढ़िया हमें घर में नहीं रह पाओ, घर में हम नहीं रह पाओ। हैं? सुनू ने एना अहाँ ई गोसा निशाना लगे ना है कि बुढ़वा बैठ कमा कर देत हम भर पेट खाए। जहिया नहीं कमाए वाला होइबा तहिया हम लजो अपना घरे, हम हाँ, तोरा बैठा बैठा के के माय के खियाब। बाबू के खियाबै। गे दाय सुन ने, तू मेहमान के समझा बुझा के रात में रो आ सुबह में चलि जो, देखी बाबू केना कर छै, आब सकै छै ओते काम में जे तोरा के दुनू तू प्राणी केहन खिएतौ। मतारी छै गे जे बेटी के कहै छी चलि जाय ला? की कहै है खाना खाय ले? तऽ चल न, भूख लागल हमरा ये। बहुत देर से, चलू खाना खा लै छी दुनू प्राणी। ओ धान चलबे नहीं केना, खाए लगे तैयारी हाय केना छी। दमाद के केना मारै छौ? जे तखनी खाना बनलै गे, खाना बनलै हन तखन तो ओहिमे बर्तने मजै छल तखनी खुना। तऽ कहने से कहलो के भी नहीं बोलैया आँय, आ फट से हाथ उठा दै छौ। देखियौ बाबू कोई नहीं से सब कुछ देखली तू हम आखी की का करबै अपना बेटी के तऽ अहीं समझाइए। माय एगो कथी बात सब बनै बोल छै दी कि खाना? थोड़ी ललक ले बात के। बाप रे बाप। माय कते खाना बड़ाई करै कथी सब छलियै? बनेने छियै? लेमान अखन खाना कहाँ बनले हन? अरे जब तक हमरा सबके जिंदगी है तो अबै छी आ लड़ि के खा लै छी, लेकिन बाद के आ बाद के बाद सोचलियै यहाँ सोचबै ना, जब लॉकडाउन खत्म होतै तकर बाद सोचबै। देखियौ देखियौ की सब कथी खिएबै? तू कते दिन रखबहु? ज्यादा से ज्यादा 6 महीना, तकर बाद अपने कमा के न खबै हम सब। ये एक दिन अखना हमरा मुश्किल बुझा रहल हन। हाँ। 6 महीना के तैयारी कर रहल हन तू। केहन बाप है आज कते मरे छली हम कि बाप दाइ, हमर एना सुन होना ने। कथी हम कहै तोरा छै? कहै छौ ने हाथ जोड़ कऽ, तू तऽ बेटी छै तऽ सब माय के तो दिल दर्द सब समझै छी जे बाप कते मजदूरी कऽ के एते बूढ़ छै आब नहि सकै छै। तू समझा बुझा कऽ मेहमान के लऽ कऽ चलि जा। आ गे आ बाप। अइहऽ, 8 दिन के बाद फेर एक दिन आ कि तू अइहऽ। केहन मतारी छै कि लोक कहै छै कि साँय जहाँ जहाँ रहतौ तहाँ तहाँ रहिया, तू कहै छै कि लऽ कऽ चलि जो। आँय भेज दही। ने माँ। हम नहि हाँ, छोड़ब, बाबूजी। भेजबो हम एकरा। अथी लऽ कऽ चलि जाउ कले में हाँ। बुझली टेम्पू धऽ लिअ, किएकि घरमे टिया चाउर खतम है तऽ फेर अहाँके कहाँ से हम खुआएब? बाबू हम कोटे वाला चाउर खायब, नूने रोटी खायब, लेकिन नहीं जाब। चल हो बाबू कैला चिंता करै छै? लॉकडाउन भगवान से मनाबी कि लागि जाए। बाप रे देखै छी बाप। सरकार दै छै 10 किलो गरमा एक चावल दै छै नंबर एक के आदमी के। खच्चर है ई। आँय? माय हाँ। उ सब छोड़ू, हम जाइ छी अंदर आराम करे ले। जाउ तऽ। निक निक चीज तरुआ भगरुआ पापड़ तिलौरी सब छानि के लाउ की। जन हमर माय खेबे नहि करै छल, देखै छलियै जे बेर अबैया तै बेर हमर माय दैया हन। ताहि दुआरे कहै छी जल्दी लऽ के हम बैसै छी घर में। माय गे हाँ। कथी से कहि के गेलो तऽ माय सुनलियै? गे सब बात तऽ सुनलियै, लेकिन तू तऽ बुझबे नहि करै छी। खूब छानि कऽ खियाउ, खूब छानि कऽ। नहि कहै छौ कि मुर्गा मछली खियाबे ला, ऐसन दामाद तऽ कहलियो नहि कि भगवान सबके दे, जो देखू नून रोटी से खा के रहि जतू। कते बड़ाई करै छौ से तऽ हमही जनै छी। सोचू ने दमाद गेल घर आ कहलक माय नीक नीक तरुआ भरुआ कऽ कऽ हमरा खाय लए दियौ। रुकना सोचि रहली हन। की सोचबै? कुछो नहि। केहुना दिमाग जे इस्तेमाल कऽ कऽ एकरा घर से निकाल बाहर, नहीं तऽ जान पर जाए बोझा भऽ जेतौ। सोचू ने जल्दी। कि जल्दी करही ने दामाद पर तऽ कथू तो। हगाई आबै छै आबै छै। आइ अपना घर में खाना थोड़े बनतै। आँय हैं? ओ तऽ फचाई बाबू के घर पर सत्यनारायण भगवान के पूजा है, हकार ओतै देलकै के हन। माय के काका के घर पर पूजा है। ओ पूजा छै? हाँ हाँ सत्यनारायण भगवान के, तऽ ओतै पर अपना सबके इन्वाइट है। तऽ से कहाँ हमरा के दैया पता के दैया हो, हो बाबू तऽ हम सब असली मौका पर आ गेलियै, चल ने तऽ। है तू बताय छै कथी भेलो? तोरा दुनू पानी के थोड़े कहल कहन, हमरा दुनू पानी के मात्र कहने है जे दू आदमी के सब जना पड़ै है। हो तऽ नहि छलै तब ने, का कहे तऽ केना नहि खबै? जरूरी नहीं, तू दुनू पानी पेटी ले आ टेम्पू धऽ के घर चल जो। तू केतबो कुछो करबो तऽ हमसे नहीं जाए वाला छियो। अलिए बाप घर से हमरा ससुरा में की कहत लोग कि गेलै माय बाप के दिन में भगा देलकै। तू चाहे छै कि तोरा बचती होय। की कहै छी? दाइ के की नहि भेलै? अथी करियौ। कते लेट भऽ गेलै? लाउ ने, खाना चल। पीना नहि भेलै? चौक नहि छै, ओ चौराहा लगन जे छै से ओहि खत्ता दऽ कऽ अपना सबके टपि जेबै, वापस चलि एबै। नमन। हाँ, की भेलै बाबूजी? बात ई है कि जे है आइ खाना पीना हमरा घर में नहीं बनते। अच्छा। कियाकि फोचाई बाबू के घर पर सत्यनारायण भगवान के पूजा है। हाँ, हाँ। बुझलियै? तऽ हमरा दुनू प्राणी के इनवाइट ओतै देलकै हन। काका तऽ के कोई बात नहीं, और तो नीक बात सत्यनारायण भगवान के हाँ। पूजा में हम दुनू प्राणी जाब, नीक नीक चीज मिलत खाए के, पूरी बुनिया कचौड़ी ई सब सब कुछ खेबै, या रसगुल्ला प्रसादी खेबै। सेहो दै छै। अरे चार प्रसादी। आदमी के नहीं कहलकै, बुझलियै आ की? तैयो जबरदस्ती घुसि जेबै बीच में की? आ सामान घटि जेतै तब? नहीं घटतै नहि ने, बात घटै हम छै। लेबै। भोज भात में नहीं सामान घटै। ले मान। हाँ। तऽ कहै छै तुरन्ते जेबै तुरन्ते नहि एबै, ओतऽ 4 दिन कहलकै हन रहै लए। कोई बात नहीं, और तो नीक 4 दिन बैठ के खाबो त नीक नीक चीज सब। हाँ। चल चलू, ठीक, चल, चल। हमहूँ चलब बाबूजी, चलू चलू, आगे चलू, पीछे से हम चलब। रुकू ना। टूटल घर छै, देखै छियै पन्नी आर फाटल टूटल छै, कोई लऽ कऽ भागि जेतै, ई पेटी लइए कऽ चलथिन ने। पेटी भारी है कन धऽ दै छै, फेर एबे करबै 4 दिन के बाद लौट नहि, के। बहुते चोर सब आबै छै, लऽ कऽ चलि जेतै, ई लऽ कऽ हाँ, चलथिन। आ सुगर से ढुकि जाइ है। हाँ, आ देखै छियै बियाह वाला हमरा बेटी के जेनता साड़ी माय कहै छै तेनते करू ना, तऽ चलू ना, की भऽ गेलै? हाँ, लथी। चलू, चलू। लथी। उठाओ उठाओ पेटी आगा उठाओ। जाकऽ हाँ। बुझली? हाँ, बोल। कोनो बहाना कऽ कऽ सीधे जे है टर्न मारि देबै। बस ओहि चौबटिया पर सीधा ओहि हत्ता हाँ, दऽ हाँ। कऽ गाछी छै। बस ई सब भुतला जेतै जे अपना सुर दही निकलि जाब हाँ, आगा। बस की एरिया। कहलियै बाबूजी? की कहलियै? वएह कहलियै, चलू ने, कोनो दिक्कत नहीं है। माय थोड़ी सुनै छै आ तऽ पर चारू आदमी जेबै। उठाओ। आले। बाप रे बाप, बड्ड सामान लऽ कऽ एलखिन हन, ले हमरा। चल, देखा छी सब कुछ व्यवस्था कऽ के लाले। चल ना बाबू, चल, आगाड़ी गाड़ी चल। चलो ना। चल, चल, चल। चल ना बाबू। अपना सब बढ़िया समय पर चलि एली। सत्यनारायण भगवान के पूजा में नीक नीक चीज खेबै ना, 4 दिन बैठ के हाँ, उ। उ तऽ होइबे करै ठीक छै मेहमान, खाना खायब, चलू। आ देखिए। आउ ना माँ। आउ। आँय? कते दूर है आरो? अरे कन के दूर है, बुझलियै? बस ओहि गाछी के ओहि बगल छै। अहाँ बाबू दही दै छै ने हो बाबू? 4 खा 5 दही किलोमीटर। देते ना बाबू भोज में? दही अरे चूड़ा। सब कुछ मिलते, रसगुल्ला दही सहित खाला भेटतै। कितना दिन भऽ गेल है। नमन। हाँ बाबू। कहली की की जे ई भारी जे माथा पर रखने छी ना, हाँ, से हमरा नहीं ठीक लगै है। पूरा गर्दनो हिनका बुझली? लगै छै अथी भेल जा रहल। से तऽ फचाय बाबू जे देखतै तऽ दुर्छी दुर्छी कहत हमरा देख कऽ जे दमाद के किया तऽ भारी उठेने छियै। ताहि दुआरे दुनू आदमी जाउ आ टेम्पू धऽ कऽ, बुझलियै? हाँ। आ पेटुए पर राखि कऽ चलि जाउ। आ आगे बढ़ू, हम आबि रहल। हाँ। पहली बेर बाबू नीक बात बोललक है ना। ठीक अछि बाबू। कम से बुझऽ कम कनिको तऽ माया दरे गेल हमरा प्रति की। जाउ ले चलो ना तऽ चलू, कथी सोचै छी? ठीक है बाबूजी, हाँ। हम पहुंच जाब की टेम्पू पकड़ के। ठीक है, जाउ। अहाँ दुनू गोटे आओ पीछे चलू, से, चलू, चलू। जाउ, हम सब आबै छी, हमरा सबके तऽ खाली हाथ छै। जाउ। बाप रे बाप, लेकिन अहाँ तऽ बहुत बढ़िआँ जे छै से एरिया सब। कतेक मुश्किल से जान छोड़ल हँ आइ जे बहुत बड़ा जे अथी भार माथा पर के हटल। हाँ। नहीं तो ई घर में घुसे है तो जल्दी 6 महीना से जे कम नहीं रहे है, आ फेर आबि गेल छलै, तुरते जाय आ तुरते चलि अबै है। एते भार के सास ससुर खींचतै? छैहे बेटी की। दामाद के बेटिए नहि बुझै। चलू। बाप रे बाप, ना को दम कऽ देलक। हम कहै छी जे दामाद करै छी तऽ सुख भेटत, लेकिन साला उल्टले हमरे दुख दऽ कऽ चलल जाइ है। घड़ी घड़ी एना कहीं अबै ने मान घर पर। चल। कहलहुँ की आय। ओने चौबटिया पर हेतै, एहि दऽ कऽ चलू, निकलि जाइ छै गाछे गाछे। याद ने? हाँ, चलू चलू। सही बात कहलियै। हाँ। नहीं तऽ ओतऽ देख लेतै। देखे लेतै। चल चलू चलू। खाना खा के तऽ बुझो मस्त भऽ गेलै एकदम। ओय खाना एक नंबर लेकिन टेस्टी बनै छल अहाँके माय। बड नीक बनबै छै बुढ़िया, जे खाइ छै एकर हाथ के तऽ एनते कहैत रहै छै। तखनी से कहै छलै माय के तऽ कहै छलै खाने नहि बनै छै। देखियौ भरि पेट खा लेली, अब चल दुनू आदमी आराम करै छी। ठीक है चल, चल। जाय दो बुढ़ी ताहे नहाइते बुलैते छै। आउ आराम करू। बाबू के बिछड़ा पर जेबै। देखियौ यौ सबटा बे खाना रखने रहियै, बे खा गेलै। देखियौ ये लोहिया सब। अहाँ कहियौ ना, हैं अपना सब डाले डाले चलै छै, उ पाते पाते चलै है। हैं हम कहलियै जान छोड़ा कऽ दुनू आदमी भागि जेबै, आ देखियौ घुमि कऽ चलि एलै फेरो। हम की जाने गेलियै यौ जे एहन हमर बेटी आ दमाद भऽ जेतै। किछु नहि फुरा रहल हन अहाँके। तऽ पहिले ही ने कहली कि 6 महीना से कम नहीं रहै है ई नेमान। खा ले अब तू। अहिने खोजि कऽ एहन कयलहुँ दमाद। आँय, घर घुसना सब दिन रहै छै लोक अपना घरमे, आइ दौड़ दौड़ के आबै छै हम ससुर। कहली ध्यान छोड़ा के चुप हो। भगै छियै ओतऽ जे खा भरि पेट आ से देखियौ सब खा पी के यहाँ चा चुपू देलकै ने पहिले देखियौ ने की करै छै जिए नहि देत अपना दुनू प्राणी के देखी एक ढकना खा के आ फोफिया रहल हन ढाकर नाही हैं आ ये बा छिया छिया एगे बाप रे ई देखियौ ई कुप्पा तरने भान के ई हमरे वन पानि खा के आ हमरे मुंह पर जाय देखियौ क्या सरलाहा गैस छोड़ि देलकै। हायो जाय कत छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।